की भेल बिस्कोसी बौआ, केना मूड़ी झुका के चलै छी, मुँह कान लटकल है? की कहू भौजी, दुख के पहाड़ टूटल तऽ की मूड़ी नहि लटकाउ तऽ मूड़ी तान कऽ चलू। चलू हमरा अङ्गना चाय पी लेबै, कप मूड फ्रेश भऽ जायत। चलू। रहै दियौ भौजी। नहि नहि, चलू ने। रहै दियौ ने। अरे बनेने छियै चाय, हम बौआ सब पीलकै हन, चलू ने आउ। कते उदास लगै छथिन देखियौ तऽ। हँ बैसू, लिअ एहि पर बैसू। देखी तऽ केना बैसल छथिन। आ यौ बौआ, एगो बात सुनली हन? यौ बौआ देखियौ, हमहूँ बैस रहली, चाय छै घरमे राखल, बुझलियै, गरम केने कनि हम आबै छी। लिअ बौआ, चाय लिअ। भौजी ला, अहाँ नहि पीबै? नहि, हम पीने छलियै अभी, कनि छलै ने तऽ अहाँके देखली तऽ कहलियै जे कनि बौके गरमा कऽ दऽ दै छी, बुझलियै। कहली जे कथीके कमी भेलै एहि मौगीके, से कहू पहिले, जे भागि गेलै? कोनो चीजके कमी नहि भौजी, जे कहैत रहलै से आनि कऽ दै छलियै। रे पोठिया मछली कहै तऽ तुरत आनि कऽ दऽ दियै, गरइ मछली कहै तऽ तुरत आनि कऽ दियै, जे उहे कहै सेहे हम करियै। बुझलियै भौजी, कोनो चीजके कमी नहि दै छलियै। पता न की न की ओकरा मनमे भेलै आ न हमरा कहलकै जे एना है ओना। न झगड़ा हम कलियै, न ओ हमरासँ झगड़ा केलकै, आ चुपचाप चलि गेलै एगो बैग उठा कऽ। जब चल गेल तब पता चलल। तऽ ककरोसँ चक्कर तक्कर चलै छलै से नहि अहाँके पता छलै? चक्कर केकरो साथे नहि चलैत। तब? लेकिन सरबा एगो कुजरबा बराबर आ कऽ बैठे छलै, हम की जाने गेलियै। चल गेल तब पता चलल जे कुजरबे के साथे भौजी फरार भए गेल। देखियौ तऽ केना कऽ एहन सन घरवलाके छोड़ि कऽ ओ भागि गेलै। हँ यौ, लोको सब बाजै छलै, बुझलियै, की कहै छी, दुखक बात भेल। एगो औरत एहन रहै छै जे कुल खानदानके रखै छै, आ ई एहन भेलै जे बुराइए कऽ चलि गेलै इज्जत। की कहै छी से कहू? हौ, अहूँ दोसर बियाह कऽ लेब, बुझलियै, की करब, बालो बच्चा तऽ नहिए भेलै। बालो नहि, बच्चा जे रहितै धियापुता नहि छै। अहू मायासँ अहूँ रहि। आइयो बौआ, आय तऽ एको रत्ती एकरा दया धर्म रहलै जे 6 महीना बच्चाके छोड़ि कऽ ई भागि गेलै? कमसँ कम बच्चोके तऽ माया पड़ी रहैत। आँय, ओ कहाँ, ओहो माया हुनका, ओहो माया न, छोड़ियो के लेकर चल जेते रह से छोड़ियो के न ले गेलै। बेचारी कल्ला रहल, हम कहाँ से देबै? कनि दूध रहलै तऽ पिया देलियै, आ इहे जाइत रहलै तऽ अहाँ मिल गेलियै भौजी। की करबै, सुनू ने, गायके दूध ओहि बच्चाके उठौना कऽ देबै। हँ, जा। बुझलियै, माय आ गाय एके होइ छै। ओकरा दया धर्म नहि रहलै, लेकिन अहाँके तऽ अछि, से कहू पहिले। अहाँ तऽ बाप छियै ओकर। एगो महिला एहन होइ छै जे कुल खानदानके बचबै छै, आ ओ अपन नाकटी कटा कऽ भागि गेलै, तऽ की करबै अहाँ, से कहू? आइए मौगी भाग गेल, केहन लगैया? केहन लागतै, देखै छियै बेचारा केहन लागतै? केहन लागै, टूगर टापर जकाँ छोड़ि अहाँ दियै। की आब हमरा बाप रे बा, अंत कऽ देलकै। लेकिन दोसर कोइ नहि भेटलै, ओ तरकारिए वाला कुजरबा सुझलै ओकरा। तऽ ई बेचारा की करतै ओहिमे? है, भगैये केकरो पर गलती छलै। रहल होतै की? ओ तऽ कहै छथिन हम सब कुछ पूरा करै छलियै, तखन से तऽ इएह हम बतियाइ छी। अपन बड़ाइ कुतबो करै छै आ टांग उठा के मुतबो करै छै, तऽ ई कहथिन कहथिन कि हमर गलती यऽ? आँ, चौक पर एते एते भांग नहि खाइ छलियै अहाँ? ये गाछीमे गंजा नहि पियै छलियै? हमरा सबके आँख से देखल है। तऽ भांग गाजा खाइते रहलियै, पियैते रहलियै, तऽ ओकरा कमी करैत रहलियै। साले साले धिया पुता जन्मबै छलियै की? हँ, धिया पुता तऽ औरतो के ना उम्मीद रहै छै जे हमरा सास से ना सुख मिले हर तरह से, खाना से, पीना से, पहिनना से, ओढ़ना से, पति के सब सुख दैत से। रहलियै भौजी, की करतै सब? की कर बड़ गाँव के अरे तऽ नया नया साड़ी 3 महीना पर, दुने 2 महीना पर ई पेनहब, ओ पेनहब, बनारसी पेनहब। तऽ नया नया साड़ी चलबै छी ठेला आ रहीस जकाँ जे बात करै छी। देखियौ कनि, अहाँ जे एना बजै छियै तऽ एगो औरत एहन होइ छै जे अधो पेट खाय लए जे घरमे मिलै छै तऽ ओ घरेमे रहै छै, से पहिले कहू। आ जहन ओकरा सब चीज मिलै छलै तऽ औरतो खराब छलै तब ने भागलै हन? आ एकटा औरतसँ सबके नाम बदनाम होइ। अच्छा ई कहू, ओ 3 गो 4 गो बच्चा है, ओकरा दूध के पियबै अखन? ते दूध के पियतै उठौना लगा देबै पियबै आओर की करबै केनाहितो ओकरा पोसिए पड़तै ने हाँ तऽ जनमेने तऽ छी कहुना अहाँ कऽ तऽ पोसबी नहि तऽ पोसि के पोस देत की अहाँ करबै केकरा करेजा फटैया हमर करेजा नहि फटैया अहाँ जाके पिया देबै हमरा लेकिन बच्चाके हमरा दूध। अंगना में आके विरोग जे अहाँ पसारने छी हमरा नहि नीक लगैया देखू हमरा भौजी। दियादनी के नीक लगैत होय तऽ अहाँके आइ तऽ दे- हमही बजा कऽ अनलियै अहाँ केना बोलै हम छी नहि अहाँके जाइ छियै लोक केकरो मन अंगना डर घरमे लगै अपना है। दुःख आ कहानामा करेला हम अपना जाइ छलहुँ रस्ता धऽ कऽ भौजी कहलकै बैठू ने बौआ चाय पी लिअ उ सतवर्ती काला नहि बोलायत तऽ बजलियै तऽ ओ कथी भऽ सतबरती गेल किया नहि अहाँके बजायत? सब चीजमे ई लड़ैये लगै छै की कहै छी जब जानै छथिन हिन कि एकर मौगी भाग गेल छी गाँव में चाँइ चाँइ भेल छी आँय कि एकर मौगी तरकारी वाला के संग भाग गेल छी आ तहन ई एकरा बजा के हिन चाय चाय पियबै छथिन भोज पानी के काज हेतै जा, हिनका तऽ संगे मौगिए संगे। ने भाग गेलै कोइ हमर बेटी तऽ ने ने भाग गेल वहाँ ककरो बेटिए छलैया तऽ केकरो जकर पगड़ी गिरले होत तेकरा न अहाँके मौगी छल अहाँके पगड़ी तऽ बुझाइए कथी एकदम के गिरत हमरा पगड़ी ताज में बदल गेल यऽ कुछो के पगड़ी न गिरते एगो गेले दूगो होते दूगो गेले तीन गो होते हैं भौजी मौगी भागि गेलै तऽ ओ बेचारा की करतै ई ने ने कहियौ। भागि गेलै हन अपन इज्जत कोइ रखै छै गे माय गे गे सबसे तऽ टेंशन के बात ई छै कि एक बीता के उ के 6 महीना 7 महीना कै महीना के बच्चा 6 महीना के 6 महीना के देखियौ छओ उ माय कैसन जे अपना औलाद के दर्द के नहीं बुझल एगो दोसर मनसा चलते उ 6 महीना के बच्चा के छोड़ कहै छै जे घरवाला मरि जाइ छै तऽ मौगी कुटिया कऽ के पिसिया कऽ के चरखा चला के दुनिया के सब कर्म कऽ के अपन धर्म बचा के बच्चा के परवरिश कऽ लै छै भले उ बच्चा बुढ़ारी में माय के नहीं दै छै नहीं देखै छै आन्हर बहिर भऽ जाइ छै तऽ ओकरा छोड़ दै छै लेकिन माय अपन जे फर्ज होइ छै से करै छै आ से ई औरत एगो दोसर मर्दबा तरकारी वाला के चलते ही बाल बच्चा औलाद के छोड़ के चलि गेलै बाप रे बा धिरिक जीवन चुर्रू भर पानी में डूब के अहाँ मरि जैती जेहन मौगी संगे अहाँ कै साल रहलियै 5 साल 7 साल हाँ बियाह के कै साल भेल उहे 7 साल पूरे 7 साल आ से रहे तऽ भगवान दिनकर दीनानाथ ओहन ओहन माय के कोख से औलाद नहीं दिए एहि लेल नहि दिए कि जाहि मायके कहै छै सीनामे दर्द नहि होय औलादके लेल ओकरा ओकरा नसीबमे बाँझपन ही लिख दिअ उहे दिनकर दीनानाथ 4 गो बच्चा आ से रे मर्दाबा खाय पिए वाला छल हुआ तऽ ओकरा से तोरा दिक्कत छलो जेकर मनसा मरि जाइ छै की ओ दिन नहि कटै छै बच्चाके एकटा नहि 5 5 6 6 सात बच्चाके पोस के पाल के आ बियाह दान सब किछु कऽ दै छै जेहने औकात रहै छै तेहनेमे कऽ दै छै कोइ जरूरी छै आँय? बोली स्वभाव एते लेकिन नीक लेकिन ई तऽ जीता जागता अखनी सब किछु नीके छलै हिनकर गाँजा भांग पियै छथिन तऽ बड़का बड़का पीबाक के मौगी के देखै छियै जे कोनो जतन पर उतर जाइ छै 7 मुरुख बौआ जाइ छै लेकिन अपना मर्दाबा के ओ सम्हार लै छै आ ई तऽ भांगे गाँजा पियै छलखिन कि ओहि मौगी के तऽ दम नहि छलैया हँ पति के बीच में तऽ बहुत बहुत तरह के बात शेयर लोग करै छै ई बात नहि समझौता भऽ जाइ छै कि अहाँ नहि खाउ नहि पीउ 5 गो बच्चा यऽ 2 पैसा कमाइ छी ओतबे में हमरा सब किछु करे जेना लगै छै इनके घर अरे तऽ एते कैला अहाँ बाजै छी से पहिले कहू दीदी एकोटा गप अगर हमर गलत होतनि तऽ हिनकर चप्पल हमर माथ औरत के जिंदगी इएह छी कि और किछु छी कहत इएह छी ने जिंदगी छै इएह, बियाह लेकिन दान ओ कऽ के बेचारा जे की लबै करतै? हमरा बेचारा सुना के भगा देलकै हन जानिसँ, जे ओहन ओकरा बुझै छियै। सुनाउ ने जे भगलै जकर इज्जत न है तकरा सुनाउ ओकरे ओकरे कहै छियै अहाँके की कहू हमरा अहाँके तऽ 4 आना गलती रहे लेकिन 12 आना 12 आना गलती तऽ ओ धोची कऽ के गेलै अहाँ तऽ तेहन तेहन बात बोलै छी भौजी जे हमरा तऽ लगैया अहाँके बारे में नहीं सोचलक नहीं सोचलक जे धिया घाव के पुता के मलहम बारे में पर लोग तऽ घाव पर मलहम लगबै छै जाके खोटिए उतार दै छै तेहन तेहन एगो बात। बाप ना मौगी मरि जाइ छै तऽ एगो बाप अपना बाल बच्चा के नहीं पोस पाबै छै लेकिन एगो औरत जे रहै छै चाहे ओ लुली हो लंगड़ी हो ओ मर्दवा मर जाइ छै तऽ ओ अपना बाल बच्चा के कहुना कह के बर्तन दोसर के माछ के लेकिन पोस लै छै पाल लै छै अहाँ तऽ अखन जितते छलियै तब देखियौ दोसर के संगे भागि गेलै ई मौगी बाप रे बाप केना हम उठा के गाँव में चलै छियै बौआ से हमरा ताजुब लगैया हम सुनै छी तऽ हमरा अरे तऽ की करतै ते ताना अहाँ किया मारै छियै आँ? से कहू ताना नहीं भागिए मारते गेलै तऽ ओ की करतै? दीदी भर गाँव के लोग ताना मारै छै जाथुन ने लड़े ओकरा से अरे हम किया जेबै लड़ै लए लेकिन एगो विकतल आदमी के लोक एगो बोल भरोस विपतल आदमी के तऽ एलैया अंगना में आयल छै तऽ बाजहो चुटकी नहि तऽ दै कोनो छै तऽ लेतै। की कहै छी तते बाजहो चट नहि करै दै छै छै आँय? बाप ओ रे बेचारा एहन दिल दुखायल छै तऽ लोक की करतै आओर ऊपरसँ दुखाइए देतै जहर मर खा के नहि ओ मरि जेतै रे अहाँ तऽ चौक चौराहा जाउ तऽ लोक सब अहाँके चुटकी लेत रे बिस्कसिया रे मौगी की चलि करबै देलकौ दोसर मनसा संगे की करबै तऽ देखियौ लेबे करतै समय तऽ। दुनिया में ककरो नहि छोड़ै छै समय हिनका बलवान ऊपर है। एलै हन करकल हमरा सबके कुल खानदान में एहन जे कहियो भऽ जेतै खैर नहि छी भगवान करे न हो खैर नहि छै भगवान करे सोच नहि सकै छी हमरा सबके कुल खानदान में एहन सही बुझली बात। अच्छा अहीं बात है। सबके हमरा कुल ऐसन खानदान किनको में न चलैए। होय, सही बात। एते जे गिरथाइन बनै छियै से ककर मोन कखन जाइ छै कतऽ से केओ जे नहि हमहूँ जानै छै। महल में के बेटी बड़ रही, गिरथाइन अहाँ हमहूँ महल में के बेटी रही, हँ, आइ महल में के झोपड़ी में बेटी बियाह भऽ गेल। दिन कटै छी कि नहि कटै छी? हँ, इएह एकटा दुख यऽ कि गाँव में पैंचा उधार लै ला हमरा सबके टोल पर जाय पड़ैया, ससुर भैंसुर सबसे हमरा बात करऽ पड़ैया। भोगतान लै छी, बतिया लै छी, अपन इज्जत बचेने। हँ, कि भाग जायब ककरो संगे 5 5 गो 4 4 गो बच्चा के छोड़ के? ये तऽ मुंह बंद करू ने। कहै छी। बाप रे बाप, कते परसू कतौ बजनाइ भेलै। बुझे भौजी? हँ। परसुए दुनू प्राणी नीक से बतियाइत रहलियै आ ओ बोली विचार में बड़ नीक। बाप रे, हमेशा प्यार वाला बात सब बोलैत रहत रहे। कहलकै सुनू ने, हम कहलियै की, तऽ आब तऽ 7 साल पूरे वाला है, दुनू प्राणी चलब। ये बौआ, मिठाइये में चिउटियो लगै छै आ मिठाइये में देखबै तऽ पिलुओ फड़ै छै। इएह बात हम तऽ आ नहि जबकि बुझलियै। मिठाइ मीठ रहै छै। उहे बात हम नहि बुझलियै जे मिठाई में चुट्टी लगै छै। तै आइ रुकू, रुकू, काल्हि रुकू, के फोन आयल। ई बेचारी जा। ई बेचारा कोनो चीज के दुख तकलीफ तऽ नहि देलकै। कटि गेलै, आ ओ हमरे से भागि लगा गेलै तऽ दै। कथी करतै? आँय, भागि ई गेलै तऽ नहि तऽ की? कोनो भगा देलखिन। रे, उ मनसा के हन जकर मौगी ओकरा बस में नहीं है, चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाहिए। मनसा के हेलो। की करतै मौगी? जे फोन उठाबै छै तऽ काज किया दै छही? हँ, कटि गेल छलू, कह ने। चरचरी वाली की कहू, हरदम चरचराइत रहै छै। की कहलही? कथी भऽ गेलौ? की कहली? बुचिया भागि गेलै। हैया सुनियौ। ककरा संगे गे? बड़ा वाला के संगे? रे बाप रे! के भागि गेलै? भगवान। तखन से बड़ चर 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 करै छली नहि? ये घर से नहीं निकले अंडी जकाँ छलै। उड़ै छली। घर से नहीं धोछी निकले छलै। भाई, बड़ा वाला के से केना सेटिंग भेलै गे? माय गे, कान नहीं गे, हार्ट के बीमारी छौ तोरा, ब्लड प्रेशर के। सुन ना, हम रिक्शा धऽ के अबै छियौ। पता नहीं चलौ। बाप रे बाप, गे कुल खानदान के नाक कटवा बहिन छलै। गे। बहिन छलै। ये हमर बहिन नहीं, हमर बहिन नहीं, दुश्मन छलै। देखलियै हमर ना? भाई के पकड़ी तऽ खसा देलकै धोछिया। देखियौ बौआ, एहन जत्ता लोक मार के अनका भेटतौ। नहि दूसी। जत्ता भेटतौ धोछी खुरपी से खचर खचर के मारी आब देतौ। खुरपी से देखियौ अपना कचरै छै। बेरमे। खुरपी से खचर अनका खचर के दूस मारी। गेल और फोन रख, अपना काचे फोन काचे रख, हम बन। अबै देखियौ छियौ। या बड़ ताना मारै छली हमरा तखन गे। से कतऽ गेलौ ताना गे, मारै जुलुम से? भऽ गेलै हमरा नहि, दुनू हाथे घरमे। ताली बजेतौ लोक। बाप रे बाप। हमर तऽ जुलुम बौए भऽ भऽ गेलै भौजी। देखलियै ने? हाँ, देखियौ, अपन बहिन कुबड़की भऽ गेलै। बहिन भागि गेलै। तै कहै छै आँय? दोसर के गे। टेटर न देखी। ये दीदी, ये अपन दुनू भऽ गेलै टेटर। हमर छोटकी बहिन बड़ वाला के लेकिन भाग गेलै। ये हम अबै बड़ छी। दूसै छलियै, आब आगूमे गेल तऽ मोन लागल ने? हैं? सुनू ने, हम जाइ आब छी। केहन मोन लगैया? नुनगर खटगर कि चहटगर? हमरा अपना गलती के गलती के एहसास भऽ एहसास रहल अइ, भऽ गलती गेलैए। के अफसोस करै छी। बुझै छियै ककर मोन कखन कतऽ जाइ छै, नहि जाइ छै से? हँ, से तऽ आँय? बुझै छियै। ककर दिल कखन बदलि जेतै। अहीं जाइ छियै आ केहन दिल भऽ जायत, ककरा संगे कतऽ की कऽ लेबै से नहि पता छै आदमी के। ये दीदी, घर से बाहर अहाँ नहि जाइ पीछा छलियै, नहि सोचै छियै आ दोसर के खिधांस लऽ कऽ बैठ जाइ छी, तऽ आब बुझियौ ने। परीक्षा दिए जाइ छलियै धोछी तऽ हमर भाई रिक्शा पर बैसा के लऽ जाइ छलियै धोछी के, आ से केना बड़ा बड़ा सापर सब भागि बैठा गेलै। कऽ लऽ कऽ चलि जाइ छलै। हम जाइ छी, लेट भऽ जायत। देखियौ कनिया, देखियौ केहन छिरपिटी लागल छै से, जेना बिढ़नी नहि की कहैत कटै रहै, छै। महल वाली छी आँय? आ महल वाली होकर बरफ वाला से केना भगलै से पहिले कह। आब बतैयौ। अरे हम तऽ एक दुनू गोरा के तऽ किसान, हमहूँ रोजगार वाला लोग, गुजरबे साथे भाग गेलै। अरे ओकरा जकरा संगे मोन भेलै तकरा कहै साथे छै भागि गरीब के गेलै। इज्जत आ माने धनी के इज्जत ना। सबके इज्जत छै दुनिया में। सबके इज्जत है कि एहि ला लोक कहै छै अनकर खिधांस नहि कहबाक चाही। अनकर खिधांस जे लोक करै छै तऽ हाँ। अपने आगा में ओ खिधांस आबि जाइ छै। आब की करबै, सब आँय? बान्हि कऽ रखले छियै। ओएह ने, मरि जाबै लए। मर जाओ। अरे आब चौक चौराहा पर कोई हंसबे करत, ओकरा लिए हम की करू? ओकरा चलते मर ई जाओ। एनाहिते भरि गाम तऽ दीप नेसनैये फिरै छै। इहो देवनिसी बुझाइया एने रहै कुमार में, बुझलियै? आ अनकर चर्चा एतेटा के बात ई बुझि जायत तऽ अहिना ई करऽ लगै छै। बाबूजी छोड़ू। भरि दिन एतबे पर रहै दोसरा के छै। की कहब, अपने दुख के पहाड़ टूटल है, तऽ हम की अब बतायब? छौरी कनैत होते। आ ठीक छै, जाउ अहाँ, हमहूँ जाइ छी छोरी काज धंधा करै लए। हम एकरे हँ, जकाँ जाउ। छी? दोसर के खिधांस में हम लागल रहब से कहू? हम अपना दिन दुनिया में लागल रहै छी, दोसर के खिधांस नहि करै छी।